किस तरह से लोगों को अपने मातृभाषा मैथिली में इंटरटेनमेंट इंटरटेनमेंट करते हैं। तो शुरू से आते हैं, हमारे साथ तांत्रिक बाबा है। तांत्रिक बाबा, बताइए किस तरह से आप इंटरटेनमेंट कराते हैं लोगों को? देखिए, जैसा जैसा रोल मिलता है ना, वैसा वैसा हमें इंटरटेनमेंट करवाने का मौका मिलता है। एक आध डायलॉग दीजिए तो। डायलॉग है यही, अघोर नाथ है इन्हीं से पुण्य शुद्धता, विशुद्धता अशुद्धता इसी से, यही अघोर नाथ है इन्हीं से पुण्य शुद्धता। ये अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, अकाल उसका क्या बिगाड़े जो भक्त है महाकाल का। वाह, जय क्या बात महाकाल। है, क्या बात। क्योंकि महाकाल का तो चेहरा छी नहीं है वो। अच्छा, तो भूत को कैसे पकड़ते हैं? थोड़ा भूत का हाँ। ब्रह्म, हट, हट, शहर से बाहर शहर के गए घुरघसनी, गए घुरघसनी, गए तंतरिया, गए मंतरिया, कहाँ बैठल रहे चुनरिया, अब बाहर शहर का लगा समेट वट के हट फुट फुर। अच्छा, इस तरह से, इस तरह देखिए किस तरह से लोगों को इंटरटेनमेंट कराते हैं। और देखिए इस टीम का सबसे बड़ा देख लिए, इन्हीं का वजह से टीम चलता है। देखिए इन्हीं का ज़्यादा आकर्षित लोगों का ये इन्हीं दोनों व्यक्ति जो करते हैं। तो देखिए आपका नाम क्या हुआ? झूनालाल। झूनालाल, आप इंटरटेनमेंट पे कराते हैं। आपका देखिए इनका देख सकते हैं हाइट क्या होगा, आपका एज कितना होगा? हम तो एज हो गया 35। और वजन कितना होगा? वजन तो यो सारिल छै, सारिल छै शीशो के। अच्छा अच्छा अच्छा। कन्हा पर उठा के देख लीजिए, वजन अपने आप पता चल जाएगा। वाह क्या बात। अच्छा, आपका कितना दिन से मतलब इस तरह काम कर रहे हैं? काम तो बहुत दिन से कर रहे हैं। मजा आता है? मन खूब लगता है। अच्छा, कुछ डायलॉग हो थोड़ा दीजिएगा। सब चीज होता है, थोड़ा दीजिए। अच्छा, ये आप दोनों का रोल क्या मिलता होगा? सब रंग के रोल सब रंग के मिलता है। चारू भाई का भी मिलता है। अच्छा, बेटे बाप का भी मिलता है। बेटा बाप वाला थोड़ा दीजिएगा। मान मिलता है। बेटा बाप वाला थोड़ा दीजिएगा। लेकिन मैथिली में सारू मिलता है, सारू मैथिली का रोल मिलता है। अच्छा, तो मैथिली। जैसे ये सारू हो गया, अच्छा, हम इसको सारू हो गए। अच्छा। तो हम एकरा के घर पर आते हैं तो अब का कनिया नंग घुसिया जाते हैं, तो क्या बोलते हैं वो? तो हमारा कन्या लग क्या आयल? सारू के भाव में, सारू के भाव में अहाँ हमरा कनिया नंग, अहाँ हमरा कन्या लग क्या आयल? की भऽ गेलै सारू, की की भऽ भऽ गेलै? कोनो आन थोड़बे छी, अपने आदमी छी। अपन आदमी तऽ और खराब होइ छै। बुझी, अरे कहाँ कुछ के लिए सरहोइन के ए, हम सरवाइन नहि छी, ताहि दुआरे कनि हटे जा कऽ। जा हे, बात है सरहोइन नहीं है, बुझी। अच्छा, थोड़ा बाप बेटा वाला थोड़ा करिएगा तो। छोरी पटाने वाला। हाँ, अच्छा, दूसरा ही दीजिए। तो जैसे स्कूल भेजते हैं, चल जाते हैं दूसरा जगह, वही दीजिए। तोरा स्कूल भेजने छलियौ, तू गेलही नहि किया? गहूँम पटबै लए चलि गेलियै। तू अखन गहूँम के सीजन छै कि धान के सीजन छै? छौरी गहूँमे नहि भेलै। मारैया अहाँके बेटा ई महा की छै गुंडा। छौरी गहूँमे नहि भेलै, ओकरे गाय देलियै देखै लए। हाँ, खेलक रह कहीं के नहि, केहन बात बोले। नहि तऽ तू गहूँम जमनाइते रहि गेल। बुझी, आ कहियो नहि जन्मते गाछ, कहियो नहि होय वाला है। ओकरा आब तऽ की हेतै? सब दिन बिया छिटते सोचते रहतै, रहि गाछ जेतै। एक दिन देखियौ, इएह इएह बदौलत गहूँम के एहन बड़का फसल नहि करबै। हाँ, हाँ। ताहिमे देखियौ कतेक अच्छा, अनाज ठीक छै, ठीक छै, तोरा आब तऽ किछु नहि हेतै से हमरो देखबाक यऽ। हँ, दू चास कऽ के आ तेसर चास में देखियौ हम बौग कऽ दै। थोड़ा करिए पापा, हम शादी करेंगे। क्या क्या कहे? पापा, हम शादी कर लेबा, बियाह बियाह कर कर। लिया हम लोगों वाला। बाबू हो। हाँ। हम बियाह कऽ लेलियै। तू विवाह कऽ लेलही? हाँ। विवाह कऽ ली तऽ बेटा पाकी पाकी दागि देबौ तोरा। कथी लए? कथी लए? तू गलती किया केलही हमरा सामने? कहाँ गलती केलियै? कहाँ नहि तू केलही? तू केने छला तऽ हमरा कहने छला के कहबै। हमरो उमर भऽ गेल छलै तब केलियै, तोरा अखन कहाँ भेलौ? तऽ हमरा से नहि ने पुछलक, तऽ हम तोरा से किया पूछ? कहियो ने तू जनमला छल? तू तऽ हमरा आगेमे जनमल छलियै। बुझल से तऽ सही बात कहलक। नहि नहि, से तऽ नहि जनमल छल। आ तू हमरे सिखबै छल? तऽ की भऽ गेलै? आब बियाह कऽ लेलियै तऽ गौआँके भोज भात रहि गेलै, दू साँझ खिया देबै। गौआ तऽ कोइ नहि खेतौ, सब बाढ़ि देतौ। हमरा? तोरा नहि तऽ ककरा? किया? किया नहि बाढ़ि देतौ? बुढ़बा, ओते नहि खिसिया, कनि शान्त भऽ जाउ। की भऽ गेलै बेटा बियाह करि लेलकै तऽ? आइ ने काल्हि बियाह करबे करबै, आ कहिए लेलियै जे कोन बड़का बात भऽ गेलै? आँय? एहन पुतहु सुख नहि दै छै, जे मन से होइ छै से सुख दै छै। मोन धूर से। छोड़ा, झाड़ा फिरा दा गन कनि पुतहु के, जा हटाबा। हाँ हाँ, लऽ जो ने तऽ लऽ जो, फिरा दे। रे छोड़बा रे, इएह काम करतौ बाप, बुढ़ारी में जाके पुतोह के झड़ा फिरबे तऽ की करतै तऽ आब? जो खेलक रा कहीं के, जेहने बाप तेहने बेटा। बापो तो 64 छलै समय में। तो दोस्तों 65 चलिए, हाँ, हाँ। तो दोस्तों हम लोगों ने यहाँ पर शूटिंग चल रहा था, जितिया पावन, जितिया पावन का शूटिंग चल रहा था। हम लोगों ने हम लोग ना हर त्योहार का वीडियो बनाते हैं, हर छोटा से छोटा बड़े से बड़े त्योहार का मतलब वीडियो बनाते रहते हैं। और हर वही वीडियो यूट्यूब पे वही आता है। जितिया पावन का शूटिंग चल रहा था, उसी बीच में हम आए थे। तो हमारे साथ डाइन है, देखिए डाइन। सबसे पहले अपना नाम बताइए क्या है? मेरा नाम फोफी। फोफी। हाँ। अच्छा। चबा कर खा मत जाइएगा, हम मतलब नाम है फोफी अच्छा, मेरा। अच्छा। बेटिया पर का फोफी मत समझिए। अच्छा। और हमरा फिलहाल अभी नौका जो है। शूट हो रहा था उसमें हम थे निंगरी बुढ़िया। अच्छा। आप लोग तो देखे देखे ही थे। देखे, बहुत मजा आया। थोड़ा वो डायलॉग दीजिएगा तो पुतो के कैसे, पुतो पता है वीडियो में पुतो के इतना न धोए कि रो वो तो वीडियो में देख लेगा। क्या मतलब वीडियो में देखिएगा किस तरह से। अच्छा बताइए, थोड़ा डायलॉग फिल्म दीजिएगा। प्रोडक्शन पर जाएगा। डायलॉग दीजिएगा। जो खा रही थी जितिया पावन की हुई थी, खा रही थी, वहाँ पर जाके धो दिए थे। अरे सर देखिए, वहाँ पे बहुत जो डायलॉग सुनना होगा वो ए एम फिल्म प्रोडक्शन पर जाइएगा। ए एम फिल्म प्रोडक्शन पर जाइएगा तो चैनल है मेरा, और वो हमारा चैनल पर ऑडियंस के थोड़ा दीजिए ना। ओ ऑडियंस अच्छा। उस पर जाइएगा। बोल, एक पर नहीं एक है तो मैं कॉमेडी। किसको सुनाऊं? आपको सुना दूं क्या? दे दूं चार गालियां? क्या किधर गए? किधर चले गए? बोंगा क्योंकि पोता डालियां कह के तो गायर दऽ दी, दऽ दी बोंगा पोता कह के गायर। दे दीजिए, ऐसे दे दीजिए, दीजिए, ऐसे दे दीजिए। दीजिए। हाँ, इनको इनको दे दीजिए। बुझिए आइए आप आइए। या अपना ये जनिया, आइए ना, आइए ना, आइए। ये जनिया गे, ये हमरा चिन्है छै, हम ही अघोरी छियौ, भसम कऽ देबौ। तू और हमरा हाँ। रे, हमरा सामने में बड़ा बड़ा गेले फेल भ क। जे जनिया, केहन केहन हम गेलै केलिया तऽ पोछ मसान के बला। अघोरी छियै, सुरक देबौ तोरा कच्चे कच्चे। दू चुपचाप रह, केहन केहन गेले तऽ मोछ वाला गेले ग हमरा कहै है। आके धोच तो कत छले ग, कत छले तू? चूड़ा कुटली है, चूड़ा कुटली है। अब बुखरी में के कूटे है माई चूड़ा बताथिन न? दाल दरली है नहीं दरली ना, हमरा छाती पर दाल ले, दरली है छाती पर दाल। बुझा जा की लोरी चले ते छाती पर से दे। हमर सासू माई खिसियले रहै छथिन। चलिए तो हम सब जा रहे हैं अभी। तो दोस्तों इन लोगों का शूटिंग है, ज़्यादा हम लोग परेशान नहीं करेंगे क्योंकि इनका शूटिंग है। तो दोस्तों इन लोगों का वीडियो देखे बहुत मज़ा आता है। आप लोगों ने देखा होगा शूटिंग, हम लोग न्यूज़ कवर करते वक्त हमको इतना हंसी आ रहा है क्या कहें। बाकी बात आप लोग वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। और कमेंट सेक्शन में जय हिंद। अपना